मुकेश जीके जे पहचान छलै, चूँकि मुकेश जी बिहारके छथि आओर ओकर बाद ओ गेलखिन महाराष्ट्र, ओतऽ काज केलखिन आओर वापस फेर बिहार एलखिन, तऽ हमरा भेलै कि हम ओहने टाइपके लोकके सङ्गे जुड़ियै जे जकरा कनि नीक एक्सपोजर छै, जे जानै छै कि बिहारके बाहर भी किछु भऽ सकैए, केहन भेल छै दुनिया, बिहारके भी ओनाही बढ़ाना छै। तऽ वएह प्रभावित भऽ के एलियै हुनका सङ्गे। लेकिन हुनकर जे कहब छै आओर कथनी छै आओर करनी छै, ओहिमे हमरा 7 सालमे बहुत फर्क लागलै। आओर तैँ हमरा लागलै कि नहि, हम अपन बाबूजीके पार्टीमे, भारतीय जनता पार्टीमे हम आबी आओर आम आदमीके, मिथिलाञ्चलके सेवा करी, ललित बाबूके झण्डा उठाबी। हमरा सबके पहिल जन 1952मे जहन ललित बाबू चुनाव लड़ने छलाह, तऽ हिनकर चुनावमे 1952मे टोटल 25,000 टाका खर्चा भेल रहै। ओ 25,000 टाका हमर सबके ई पूरा इलाका हमरे सबके अछि। 500 बीघा जमीन बिकल छलै, 500 रुपये बीघा, 1952मे बेच के जमीन। 500 बीघा जमीन बिकल। 500 बीघा, पहिल ये इन्फॉर्मेशन दे रहा है, 500 बीघा जमीन बिकल छलै ललित बाबू के पहिल इलेक्शन में। 1300 एकड़ जमीन हमसब विनोबा भावे के आंदोलन में दान में देलिए लैंडलेस के। अहाँ स्पेशल इकोनॉमिक जोन बनाबू, अहाँ इन्वेस्टर्स के कहू कि अहाँ आयब, आबू, हम 10 साल के लेल अहाँ से टैक्स नहीं लेब, हम अहाँके जमीन देब, एतऽ इंडस्ट्री एतै, ओहिमे क्लॉज होइ छै। अगर लोकल एरियामे कोनो इंडस्ट्री आबै छै, जेना हम सैमसंगमे रहियै, सैमसंगके फैक्ट्री हम चाहैत रहियै बिहारमे आनी। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन बलुआसँ। बलुआ ई नाम मिथिलाके चिर परिचित नाम छै और बगलमे मिथिलाक ललित अर्थात ललित बाबू छथि। गाहे बगाहे हिनका नामसँ हमरो किछु पहचान भेटैत अछि आ लोकके स्नेह कही या फेर बड़ पैघ दायित्व जे लोकक ई कथन रहै छनि जे मिथिलाके एकटा आओर ललित भेटलखिन हेँ। हालाँकि हम सार्वजनिक मंचसँ एहि बातके खण्डन करैत छी जे ललित बाबू सन विराट व्यक्तित्व सङ्गे तुलना भेनाइ ई नीक तऽ जरूर लगैत छै, लेकिन एकटा विशाल मानचित्र पर जे एकटा नक्शा विस्तृत मिथिला, विस्तारित मिथिला, समृद्ध मिथिलाके जे बनायल गेलै ताहिपर चलब, तकरा स्वप्नमे देखब आओर ओहि स्वप्नके साकार करब ओ सिर्फ ललिते बाबूटा कऽ सकै छथि। तैँ मिथिलाके एकमात्र ललित छथि आओर ओ ललित बाबू छथि। हमरा सब बलुआमे छी और ई समाधि स्थल छनि ललित ललित बाबूके, ललित बाबूके गाँव छनि और क्रमवार जे छै से एहिठामसँ ललित बाबू, डॉक्टर साहेब और जतेक भैयारी छथिन तिनका सभक पूरा ई संतति जे छै से एहिठामसँ चलैत रहलनि हेँ। बहुत दिनसँ इच्छा छल जे बलुआ आबी और आबिकऽ ललित बाबूके ओ जे समाधि स्थल छनि तकर जे रज छै तकरा माथमे स्पर्श करी और धन्य धन्य कृतकृत होइ। हालाँकि दिनमे अगर हमरा सब एहिठाम पहुँच सकै छलहुँ तऽ ई दृश्य कने सुन्दर होइतै, लेकिन एखन रातिमे हमसब शूट कऽ रहल छी। मुदा एहि जगहपर अयलाके बाद जे एहि जगहके रमणीयता छै, एकर जे सुन्दरता छै या फेर एहि जगहसँ जे बलिदानके गाथा छै ओ सम्पूर्ण मिथिला, सम्पूर्ण भारतके जगजियार कऽ रहल छै। एहिठाम हमरा सब अयलहुँ हेँ, ललित बाबू सङ्गे छथि, हिनकर आशीर्वाद सङ्गे अइ, लेकिन अपन जे बिरादरी अर्थात जाहि विधासँ हमसब जुड़ल छी ताहि विधाके सिद्धस्थ अग्रज राजीव मिश्र जी, जे नाम लोकसभा टीवी के सीईओ के रूप में या फिर सैमसंग इंडिया के वेस्ट एशिया के वाइस प्रेसिडेंट के रूप में या फिर एखन एम ए टी टी V के एडिटर इन चीफ के रूप में, एहिसँ पूर्व वी I P के एकटा नमहर पदके धारण करैवला आओर वर्तमानमे भारतीय जनता पार्टी ज्वाइन केला है 2-3 दिन पहिले। तऽ राजीव भाइसँ हमरा सब कए बेर बातचीत केलहुँ हेँ, लेकिन एहि जगहपर आबिकऽ हुनका घरपर आबिकऽ बात केनाइ आओर चूँकि एके समाजके लोक छी, एक समाज मतलब मीडिया समाज, ताहिमे ई बहुत अग्रज छथि, बहुत सिद्धस्थ नाम, तऽ हिनकासँ किछु स्नेह, किछु आशीर्वाद सेहो भेटैत रहैए। बहुत बहुत स्वागत भैया। अहाँके बलुआमे ललित बाबू अहाँके स्वागत अछि। हमर एक ललित बाबू छथिन, अहाँ छी। हम देखियौ, ललित बाबू एकेटा छथिन। अहाँ ललित कही तऽ बड़ नीक लागत, कियाकि ललित बाबू लग ललित बाबू कहेनाइ ई हमरा लगैए जे ललित बाबूके सम्मान कनेक एक रत्ती हमसब, ताकि ललित बाबू सेहो रिफ्लेक्ट होइत रहथि। जी, अचानक जे छै से मीडियासँ फेर राजनीतिमे एनाइ, एहिपर हमरासँ बात केने छलहुँ। हालहि सीधे ओहिपर आबि रहल छी जे भारतीय जनता पार्टी के ई पटका आओर भारतीय जनता पार्टीमे आबि गेनाइ, ई केना भेलै ई बात? देखियौ, हम तऽ ललित बाबूके भातिज छी आओर हमरा एक्चुअली हम डॉक्टर राजीव मिश्रा हमर नाम अछि, लेकिन हम चाहै छी कि हमरा लोग पूरा मिथिलाञ्चल ललित नारायण मिश्रा द्वितीयके नामसँ जानथि। ई हमर इच्छा अछि पहिल। दोसर, भारतीय जनता पार्टीमे हमर बाबूजी मृत्युंजय नारायण मिश्रा जी 1991मे जखन कमल फूल छापके फूल छापके केओ नहि जानैत रहै मिथिलाञ्चलमे, तखन जे अलख जन जगेला छल से छलखिन से मृत्युंजय बाबू छलाह, तऽ हम हुनकरे बालक छी। तऽ भारतीय जनता पार्टीसँ तऽ हमर पहिनेसँ रिलेशन बहुत नीक छै। आओर आब अखन जे हम आयल छी इलेक्शनमे, तऽ हमरा एक्चुअली कहल गेलै कि आप you should be there in B J P. हमरा कहल गेलै तऽ हम कहलियै ठीक छै, हम रहब आओर पटनामे, दिल्लीमे, अपन इलाकामे काज करबै भारतीय जनता पार्टीके। चूँकि भारतीय जनता पार्टीके एकटा पैघ परिवार छै आओर भारतीय जनता पार्टी कोनो एक समाजके नहि छै, चाहे ओ अति पिछड़ा हुए, पिछड़ा हुए, अगड़ा हुए, धर्म कोनो धर्मके लोग हुए, सबके ई पार्टी छै। बड पैघ पार्टी छै आओर बाबूजीके पार्टी छै, हमर पिताजीके पार्टी छै, तऽ एहिमे हमर आना बहुत नेचुरल रहै, तैँ हम आयल छी। बाबूजीके पहचान तऽ भारतीय जनता पार्टीसँ करा देलियनि, एकटा पहचान शायद अपने बिसरि गेलियै, माताजीके, जे कोशी कुसुम पत्रिकाके, मैथिली पत्रिकाके सम्पादक राजीव भाईके माताजी छलखिन, तऽ हमरा लागल जी पहचान छूटि रहल। हँ हँ, अंबिका मिश्रा जी, कोशी कुसुम जे मैथिल पत्रिका छलै बहुत पहिने 1990, 1980 81मे ओ शुरू केने छलखिन। आओर चूँकि ओ बहुत नीक पत्रकार, I think हुनकरे कारण हम पत्रकारिता जगतमे एलियै आओर हुनकरे आशीर्वाद छै जे हम पत्रकारितामे अहाँ सबके सहयोगसँ नीक नाम कमेलियै। तऽ अंबिका मिश्रा जी हमर माँ आओर हुनकर अखन जीवित छथिन आओर भगवान हुनका आरो जीवित राखथिन, स्वस्थ छथिन, तऽ हुनकरे आशीर्वाद छै जे हम जर्नलिज्ममे एलियै। आगाँ हमसब धीरे धीरे बढ़ी आओर बातचीत करैत रही, तऽ सबसँ बड़का बात ई छै जे राजनीतिमे मीडिया आओर राजनीति, खास कऽ लोकसभा टीवीके सीईओ के रूपमे काज केनाइ आओर भरि दिन जे पॉलिटिशियन राजनेता सब छथि तिनके सब सङ्गे बातचीत केनाइ, ई तऽ सतत छलै। वी I P join केनाइ आओर फेर वी I P E कहैत छोड़ि देनाइ जे हम असहज भऽ गेल छलहुँ, आखिर ई की बात रहै? ओहिमे एकटा छलै, चूँकि हम मुकेश सहनी जीसँ प्रभावित भेल छलियै, चूँकि हम ग्रेजुएशन एतऽ पटना कॉलेजसँ केलियै, ओकर बाद हम चलि गेलियै विदेश पढ़ै लए। हम स्विट्जरलैंडसँ मास्टर्स केलियै जर्नलिज्ममे, एम बी ए केलियै अमेरिकामे, फेर हम सैमसंगके हेड रहियै, लोकसभा टी वी के हेड बनलियै या एखन एम ई टी के हेड रहलियै। तऽ जे मुकेश जीके जे पहचान छलै, चूँकि मुकेश जी बिहारके छथि आओर ओकर बाद ओ गेलखिन महाराष्ट्र, ओतऽ काज केलखिन आओर वापस फेर बिहार एलखिन, तऽ हमरा भेलै कि हम ओहने टाइपके लोकके सङ्गे जुड़ियै जे जकरा कनि नीक एक्सपोजर छै, जे जानै छै कि बिहारके बाहर भी किछु भऽ सकैए, केहन भेल छै दुनिया, बिहारके भी ओनाही बढ़ाना छै। तऽ वएह प्रभावित भऽ के एलियै हुनका सङ्गे। लेकिन हुनकर जे कहब छै आओर कथनी छै आओर करनी छै, ओहिमे हमरा 7 सालमे बहुत फर्क लागलै आओर तैँ हमरा लागलै कि नहि, हम अपन बाबूजीके पार्टीमे, भारतीय जनता पार्टीमे हम आबी आओर आम आदमीके, मिथिलाञ्चलके सेवा करी, ललित बाबूके झण्डा उठाबी आओर ओहि लेल सबसँ बढ़िआँ जे पार्टी छै से भारतीय जनता पार्टी छै। चूँकि दरभंगा सीटसँ अहाँके नाम सेहो अबै छलै, हमहूँ सब एहन तरहक रिपोर्ट केने रही, बहुत रास मीडियामे चीज आबै छलै, तऽ ई एकटा कचक तऽ नहि जे ओहिठामसँ हमरा जगह नहि भेटल या इलेक्ट्रॉल पॉलिटिक्समे एतेक दिन पार्टीमे सेवा देलाके बाद हमरा ओ चीज नहि भेटल तऽ तैँ पार्टी बदलबाक चाही या फेर किछु अन्दरके आओर किछु बात छलैए? नहि, एहन कोनो बात नहि छै। अहाँ ललित जी, अहाँ जानै छियै कि अहाँ अगर कोनो मेन स्ट्रीम मीडियाके CEO छी, एडिटर इन चीफ छी, तऽ अहाँके M P, M L A या मिनिस्टरसँ केहन रिलेशन होइ छै अहाँ जानै छी कि की हालत होइ छै, मतलब केहन नीक जगहपर अहाँ रहै छी। तऽ हमरा लए एम पी बनब या एम एल ए बनब इम्पोर्टेंट नहि छलै। आओर तैँ जहन हमर नाम भेलै, आयल आयल छलै, झंझारोपुरसँ एलै, दरभंगोसँ एलै, हम but I was not interested, हम इंटरेस्टेड नहि छलहुँ। हम बिहारमे छी, बिहार लेल करै लए चाहै छी। आओर जहाँ तक M P, M L A के गप छै, बात छै, तऽ हम ओहिसँ बेसी मतलब हमरा हम वेल प्लेस्ड छी, तऽ हमरा कोनो ओ ला मतलब ओ नहि करना अछि कि हम एतऽ आबी आओर M P, M L A बनी। हम मतलब I am well placed, हमरा नहि छै जरूरत। हम लेकिन काज करै लए चाहै छी मिथिलाञ्चल लेल। हमरो सवाल वएह छल जे स्विट्जरलैंड, फेर ओहिके बाद अमेरिका, फेर ओहिके बाद लोकसभा, सैमसंग, अमेठी, एकटा सोफिस्टिकेटेड जे छै से या फेर कही जे वेल एस्टाब्लिश्ड अहाँके जर्नी रहल है। ताहिके बाद फेर वी I P के सङ्गे, फेर भारतीय जनता पार्टीके सङ्गे। आओर एहि बीचमे एकटा चीज कही जे पाछाँमे एकटा महादेवके मन्दिर अपने सब देख रहल हेबनि, तऽ ई उएह जगह छै जाहि जगहपर ललित बाबूके अन्तिम संस्कार भेल छलनि हेँ आओर उएहपर ई लोकनि महादेवके स्थापना सेहो कयने छथिन। तऽ ललित बाबूके ई चितास्थल छनि जाहिपर महादेव छथिन। अस्तु, हमरा सब एहि बातचीतके तऽ एक तरफ तऽ ई अहाँके जर्नी भऽ जाइए जे लोकसभा टीवीमे रहनाइ तऽ प्रधानमंत्रीसँ लऽ कऽ तमाम तरहक जे राजनेता छथि, जे 543 एम पी छथिन, ऑलमोस्ट सब गोटा अबै छथि ओहिठाम, इंटरव्यू दैत छथिन। ताहिके बाद फेर इलेक्ट्रोल पॉलिटिक्समे इंटरेस्टेड अपने छी या फेर संगठनमे रहि कऽ काज केनाइ छै या जे अहाँके जे चीजमे दक्षता रहल है, जे लीडरशिप क्वालिटी रहल है, तकरा एक्सप्लोर केनाइ छै? नहि, देखियौ, हम तऽ मतलब हमर उद्देश्य ई नहि छै जे हम एम पी बनी चाहे एम एल ए बनी या फेर मिनिस्टर बनी। हमर उद्देश्य छै कि मिथिलाञ्चल लए जे आइ हमर बड़का बाबूजी ललित नारायण मिश्रा जी, हिनकर एकटा सपना छलै, ओ बार बार कहैत रहथिन कि मैं रहूँ ना रहूँ, बिहार बढ़कर रहेगा। तऽ पाछाँमे अपने देख सकै छियै जे ऊपरमे लिखलो छै ई बात। लिखल छै हुनकर मंच पर। तऽ हमर ई इच्छा अछि कि हम मिथिलाञ्चलमे के मेन स्ट्रीममे आनिए, डेवलपमेन्टके मेन स्ट्रीममे आनिए। तऽ ओकरा लेल जरूरी नहि छै कि हम कतहु मेम्बर ऑफ पार्लियामेंट रहिए या कोनो जगहके रिप्रेजेंट करिए। हम पूरा मिथिलाञ्चलके रिप्रेजेंट करै लए चाहै छी आओर हम सङ्गठनमे काज करबै, हमर इच्छा ई छै। आओर दोसर छै कि हमरा मतलब हमरा कोनो लोभ नहि अछि। हम I am a well established person, professional, so हम यहाँ पे कोई मतलब हम एतऽ कोनो पद पाबै लए या कोनो तरहके पैसा पाबै लेल नहि आयल छी। ओसब हमरा कोनो दिक्कत नहि अछि। एक तऽ पारिवारिक पृष्ठभूमि छै, फेर हम सैमसंगके अगर अहाँ एशियाके हेड छियै तऽ अहाँ बुझिते हेबै कि कोन सैलरी स्केलपर लोग रहै छै। तऽ हमरा कोनो लोभ नहि छै, हमरा मिथिलाञ्चल लेल काम करना यऽ, मिथिलाके लोकके आगाँ बढ़ाना यऽ, आ ई हम करबै। ललित बाबूके जहाँ तक बात अगर करी या फेर डॉक्टर साहबके बात करी, तऽ ई सब अपन जे कार्यकर्ता छलनि हेँ या अपन जे लोक छलनि हेँ, तऽ एहि हिसाबसँ ओ जनै छलखिन जे ओकर परिवारके दुःख सुखवला बात। ललित बाबूके बारेमे तऽ जे चीज दन्तकथा छै जे सुनैत छी से, लेकिन डॉक्टर साहबके तऽ किछु देखबाक अवसर सेहो भेटल, बहुत बेसी तऽ नहि, लेकिन जखन ओ सक्रिय राजनीतिसँ जा रहल छलाह है तखन हमरा सब नमहर भऽ रहल छलहुँ हँ। ओहि परिस्थितिमे खासकर ई जे जगह छै बलुआ, बलुआ मिथिलाके यूनाइट से केलकै। जाहि जगहपर अगर ललित बाबूके बात करी तऽ जाति धर्म सबटा ध्वस्त भऽ जाइ छै, कियाकि ललित बाबू सभक ललित बाबू छै। लेकिन किछु लोकके बलुआसँ बड़ा दिक्कत छै। ई हम मतलब रियलिटी ई छै जे किछु गोटे बलुआके नामसँ बड़ा अथी भऽ रहल छै जे ई ललित बाबू होथि, डॉक्टर जगन्नाथ मिश्र होथि, हिनके पूरा परिवार, मतलब ई सब बलुआसँ निकलि कऽ मधुबनी, दरभंगा सौँसे, मतलब हिनका सबके लगै छनि जे सिर्फ बलुए जे छै से पूरा मिथिलापर राज करतै। तऽ आखिर ई की चीज छै सेहो हम जानऽ चाहब। देखियौ, हमर परिवारसँ लोक छथि आओर दरभंगा मधुबनी मिथिलाञ्चल ओकरा लेल बलुआ परिवार हमेशा समर्पित रहल छै। एखनो हमर छोट भाई मंत्री है तऽ लेकिन समर्पित छै। बलुआ कम आबै छै, ओतऽ बेसी जाइ छै। तऽ मिथिलाञ्चलके लिए हमसब समर्पित छी आओर हमरा सबके कोनो लोभ नहि अछि। हमसब कोनो स्ट्रगल कए के अब कोनो जगह बनाना छै से नहि छै। हमसब ऑलरेडी वेल एस्टैब्लिश छियै आओर एक प्रोफेशनल छियै। तऽ हमसब चाहै छियै कि मिथिलाञ्चलके विकास हुए, मिथिलाञ्चलके आम आदमीके तरक्की हुए, हुनका नौकरी भेटै। शिक्षाके क्षेत्रमे हम आब अहाँके कहब, जेना मेडिकल कॉलेज छै, नहि भेलै, या फिर एजुकेशनल इंस्टीट्यूशन छै। बार बार हम जेना एखन हम अमेठीमे छियै, अमेठी 24 यूनिवर्सिटी वर्ल्ड वाइड छै। ओहिमे हमर कोशिश ई रहै छै कि जो बच्चा है, जो एजुकेशन ले रहा है, उसको हम ओकरा हम एना पढ़ाबी कि वो इंडस्ट्री फ्रेंडली हुए। एना नहि छै कि हम बी ए करा दिए, एम बी ए करा दिए या एम ए करा दिए। नहीं, इंडस्ट्री फ्रेंडली होना चाहिए। तऽ ओकरा लेल सरकारी नौकरी पर बहुत बेसी निर्भरता नहि होना चाहिए। हम अहाँके एकटा एग्जाम्पल दै छी। बिहार, अहाँ सबके बहुत लोकके नहि बुझल छै कि बिहार सरकारके आमदनी की छै आ खर्चा कतेक छै। बिहार सरकार बजट बनबै छथिन छै छथि 2,65,000 करोड़के। हुनकर आमदनी छै 35,000 करोड़। यानी अगर हम अगर एकदम आम भाषामे कही तऽ अहाँके खर्चा अछि महीनाके 2,65,000, अहाँके आमदनी अछि 35,000। अहाँ केना चलेबै बिहारके? 60,000 टका, मतलब 60 से 60,000 करोड़ एतऽके जतेक ब्यूरोक्रेट्स छै, नौकरशाह छै, ओकर सैलरीमे आओर पेंशनमे जाइ छै। तऽ अहाँ लेल अहाँके ओहन पॉलिटिशियन चाही जे अहाँके ओ एट पार आने, बुझे कि एना केना इकोनॉमिकली बिहारके बढ़ाना छै। पर कैपिटा इनकम केना? पर कैपिटा इनकम केना बढ़तै, बिहारके अपन खर्चा केना चलतै, ओकरा लेल पॉलिटिकल विजन चाही, जकर will power चाही, विजन चाही, जकर अभाव छै। तऽ हम अहाँके कहि रहल छी कि हमरा जात पातके नाम पे हमरा अहाँ नहि साथ दिअ। हमरा एम पी एम एल ए नहि बनना यऽ, लेकिन हमरा बिहारके दुर्दशाके ठीक करना यऽ। बिहारके ओ 2,65,000 के आसपास आनना छै। ओ केना एतै, ओकर विचार करना छै। आम आदमीके केना नौकरी भेटतै, आम आदमीके जे जे एजुकेशन छै से इंडस्ट्री फ्रेंडली केना हेतै, कॉर्पोरेट रेडी केना हेतै। काल्हिके बच्चा हमर सैमसंगमे जाय, एप्पलमे जाय, एम एन सीजमे जाय, बड़का कंपनीमे जाय, केना बिहारके लोग जेतै, केना ओकरा डिजिटली फ्रेंडली होना चाही, इंटरनेट फ्रेंडली होना चाही, ओकरा लेल की होना चाही एजुकेशनमे, ई जरूरी छै। तऽ ई होना चाही। अहाँके बातमे सँ जे छै से एकटा चीज हमरा निकलल आओर पत्रकारके स्वभाव, दुनू गोटा पत्रकार छी, तिखगर सवाल जे छै से हमरा सबके डीएनए मे। अहाँ कहलहुँ जे हमरा सब वेल एस्टाब्लिश्ड छी। बिल्कुल सही बात छै जे ललित बाबू के बच्चा की करथिन तऽ राजनीतिमे जेथिन, स्वाभाविक छै। हर आदमी चाहै छै जे ओहिमे सँ, एहन थोड़े छै जे सभटा राजनीतिएमे भऽ, किछु गोटा उएह परिवारमे केओ वकील छथि, केओ डॉक्टर छथि, सब सब तरहक चीज छथि। लेकिन अहाँ जे कहलियै जे हमरा सब वेल एस्टाब्लिश छी, तऽ हमरा लगैए जे इनसिक्योरिटी जे छै से किछु गोटाके इहो छनि जे हिनका सब लग तऽ ई लेगेसी छनि आओर एहि लेगेसीके लऽ कऽ ई कतहु जेथिन तऽ हिनकर पूछ जे छै से भऽ सकै छै हमरासँ बेसी होइन। तऽ ई कतहु ने कतहु अभिशाप जँ वरदान छै तऽ अभिशाप सेहो छै। एहन छै कि अहाँ अगर कोनो आओर पॉलिटिकल लीडर्सके अहाँ देखब तऽ हमरा सबके पहिल जन 1952मे जहन ललित बाबू चुनाव लड़ने छलाह, तऽ हिनकर चुनावमे 1952मे टोटल 25,000 टाका खर्चा भेल रहै। ओ 25,000 टाका हमर सबके ई पूरा इलाका हमरे सबके अछि। 500 बीघा जमीन बिकल छलै, 500 रुपये बीघा, 1952मे बेच के जमीन। 500 बीघा जमीन बिकल? 500 बीघा। पहिल ये इन्फॉर्मेशन दे रहा है, 500 बीघा जमीन बिकल छलै ललित बाबू के पहिल इलेक्शन में। 1300 एकड़ जमीन हमसब विनोबा भावे के आंदोलन में दान में देलिए लैंडलेस के। तऽ हमरा अखनो जमीन अछि। अहाँ देखैत हैब कैंपस, अहाँ देख लिअ पूरा, अहाँ इम्हर देखिए, आगाँ पीछा देखिए, सब हमरे सबके छै। तऽ हमसब कोनो पॉलिटिक्ससँ पैसा नहि कमेने छियै। पॉलिटिक्समे तऽ आइ काल्हिके लोकसब, अहाँ जे आब नाम हम नहि लै लए चाहब, जतेक लोक छथिन पॉलिटिक्समे आबै छथि पैसा कमबै लए, हमसब तऽ पैसा देने छियै लोकके। तऽ हमरा तैँ भए सकैए, ये you have said right कि लोगों को इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स होता होगा कि हम लोग तो आ रहे हैं समाज सेवा के लिए और आज आइ एखन हम आबि रहल छी। तऽ हम कोनो हमरा कोनो कमाना थोड़े अछि। हमरा अहाँ देखलियै हमर घर, अहाँ देख रहल छियै कैम्पस, हमरा सबके कोनो चीज नहि चाही। हमसब चाहै छियै मिथिलाञ्चल आगे बढ़े, मिथिलाञ्चलके बच्चा आगाँ बढ़े, मिथिलाञ्चलके एडुकेशन क्वालिटी बढ़िआँ हुए आओर पूरा भारतवर्षमे, विदेशमे, अमेरिकामे राज करै, वएह हम चाहै छी। अन्त अन्त दिस हमरा सब आबि रहल छी, चूँकि अहाँ मतलब की कहि सकै छी, मिश्रण छी, पत्रकारिताके नजरि अइ, कॉरपोरेटके अनुभव अइ आओर पॉलिटिकल will power अइ, एहि तीनूके जँ मिला दियै तऽ हमरा लगैए जे ग्रेटर मिथिलाके जे चीज ललित बाबू पूरा बिहारके लेल कहलखिन, मैं रहूँ या ना रहूँ बिहार बढ़ के रहना चाहिए, तऽ कलेक्टिव प्रोस्पेक्टिवमे एहि चीजके सार्थक दिशामे जँ हम राजीव मिश्रसँ पुछियनि जे चूँकि एहिठुनका जे उद्योग धन्धा छै 30 32 33 सालमे खतम भऽ गेलै, डॉक्टर साहेबके कार्यकाल तक जेना चललै ओ सालमे एके बेर सैलरी भेटलै, मजदूरके सैलरी ओ दैत रहलखिन। ओहिके बाद जे छै से मिथिला केना जे छै से ग्रेटर मिथिला बनतै, ओहिके लेल अगर अहाँसँ हम 2-3 बिन्दु अगर पूछी, कियाकि चीनी मिल तऽ नहि खुलतै आब, ई सरकारो कहि रहल छै आओर हमरो सबके रिपोर्टिंग करैत करैत आब ई बुझा गेल जे चीनी मिल तिल नहि खुलैवला छै, तऽ तहन फेर ग्रेटर मिथिला जे पूरा दुनिआमे ई अगर एकरा सांख्यिकी के रूपे देखिए तऽ हमरा लगैए जे वॉर जोनके अगर छोड़ि दिए तऽ पूरा विश्वमे जतेक पलायन मिथिला क्षेत्रके छै शायद कोनो एकटा सिंगल जे छै से नहि ओ टेरिटरी या नहि कोनो कंट्रीके नहि हेतै। ओहि जगह पर माइग्रेशनके केना रोकल जेतै आओर राजीव मिश्र लग की की जे छै से एजेंडा भऽ सकै छनि जे ओ जे पलायन छै एहिठुनका दिमाग कतहु आओर जाकऽ काज करै छै तकरा केना जे छै से ओकर ओ ड्रेनेज सिस्टमके केना ब्लॉक कयल जेतै? अब अहाँके हम बहुत नीक अहाँ क्वेश्चन केने छी। हम बार बार कहने छियै, अब हमरा नीतीश बाबू, नीतीश कुमार जी अखन हमरा एकटा ग्वालियरमे एकटा I T M university छै, ओतऽ कोनो लेक्चर सीरीज छलै तऽ ओहिमे हमहूँ गेलियै रहियै, नीतीश बाबू आयल छलाह, तऽ जे प्रमोटर छथि, जे I T M के मालिक छथिन, अब ये हमरा कहना नहीं चाही लेकिन हम ओ कहलखिन कि हिनकर तऽ कॉर्पोरेट वर्ल्डमे बहुत बढ़िया बढ़िया पहुँच छै। हम फेर हुनका कहलियै कि why you are not doing S C Z special economic zone SEZ, आप अहाँ अगर मिथिलाञ्चलमे एतेक बढ़िआँ लैंड छै, अहाँ स्पेशल इकोनॉमिक जोन बनाबू, अहाँ इन्वेस्टर्सके कहू कि अहाँ आयब आबू, हम 10 सालके लेल अहाँसँ टैक्स नहि लेब, हम अहाँके जमीन देब, एतऽ इंडस्ट्री एतै, ओहिमे क्लॉज होइ छै, अगर लोकल एरियामे कोनो इंडस्ट्री आबै छै, जेना हम सैमसंगमे रहियै, सैमसंगके फैक्ट्री हम चाहैत रहियै बिहारमे आनियै, हम बादमे यूपीमे लए गेलियै, हम चाहैत रहियै कि हिनका कहलियै कि आप स्पेशल इकोनॉमिक जोन बनाइए, विदेशी इन्वेस्टमेंट आएगा और लोग उसमें ओहिमे सबसे पहले तो लोकल लोग के रोजगार है, ओहिमे सबसे 4th grade और 3rd grade में एकदम लिखल रहे छै कि 100% लोकल आदमी को आप रोजगार दीजिएगा। टॉप मैनेजमेंट में ऑब्वियसली आपको MBA चाहिए, बढ़िया पढ़ा लिखा चाहिए, जो मिथिलांचल में छै, मिथिलांचल के बच्चा छै तेज, वो हेतै, तऽ अहाँ इस आई सी जेड क्या ने बनेलियै स्पेशल इकोनॉमिक जोन, अहाँके ई सोच क्या नहि अछि। फॉर एग्जाम्पल पटनामे अगर गंगाके ओहि पारके जमीन अहाँ देखियौ ओ बर्बाद छै, अहाँ 10टा पुल बना दियौ जेना अमेरिकामे छै, आओर ओ इलाकाके अहाँ एस सी जेड बना दियौ। मिथिलाञ्चलमे कोसीके ओहि पार ललित ई जे अटल सेतु छै ओकर ओहि पार अहाँ एस सी जेड बनाबू, लोग एतै देतै, अहाँ 10 साल लेल फ्री करियौ जोनके, टैक्स फ्री जोन, खाली शर्त ही राखियो कि हमारे आदमी को आप दीजिए जॉब मिलेगा तो आप you should have that kind of vision you know. एतऽ तऽ छै कि जात, हम फल्लाँ जातके छी, अब हमरा लोग कहते कि अहाँ तऽ ई नहि छी, अति पिछड़ा नहि छी, तऽ भैया अति पिछड़ाके नौकरी भेटतै ने, पिछड़ाके नौकरी भेटतै, सबके भेटतै, तऽ एहिमे सोचना की छै अहाँ, लेकिन अहाँ विजनरी लोकके आनबै आगाँ ने। तऽ लेकिन आब अहाँके कहि रहल छी कि हम क्या एखन आब बिहार आयल छी, पॉलिटिक्समे आयल छी, कि आब आइके जे नया लड़का छै, जे ग्रेजुएशन कए रहल छै, जे मैट्रिकमे छै, ओ सब आब जात पातसँ ऊपर सोचै छै, ओकरा जॉब चाही, ओकरा ई नहि हल्ला करै लए जिंदाबाद मुर्दाबाद नहीं करना है उसको, ओकरा जॉब चाही, जॉब ओकरा भेटतै जे अहाँ विजनरी लीडरके बढ़ेबै। तऽ ई हेतै। I am very hopeful, मतलब हम एकदम जानै छियै कि इएह हेतै। फ्यूचर मिथिलाञ्चलके बहुत नीक छै। आओर मिथिलाञ्चलमे ब्रेन ड्रेन, अब आब अहाँ कहलियै ब्रेन ड्रेन हो रहा है, एतऽसँ लोक जे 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 बढ़िआँ लोक छै, जे जानै छै काजके, ओ सबटा बिहार छोड़िके जाइ छै, मिथिलाञ्चल छोड़िके जाइ छै। ओकरा एतऽ बाँधनाइ, करोना बता देलकै, करोना कालमे ई बहुत स्पष्ट भऽ गेलै। आबऽ पड़त अहाँके वापस घर। हँ, कि अहाँ पैदल एलियै, लेकिन तखन पता चललै कि पूरा इंडिया तो हमारा बिहार चला रहा है, मिथिलाञ्चल चला रहल छै। चूँकि जतेक स्किल्ड मैन पावर छै सबटा चण्डीगढ़मे, पंजाबमे, टोटल मैथिल छै, टोटल मिथिला। सब कोइ मिथिलाके जा रहल छै। ओकरा हम घरमे किया नहि देबै? हम ओकरा एतऽ बलुआमे किया नहि देबै जॉब? हम दरभंगामे किया नहि देबै? लहेरियासरायमे किया नहि देबै? किया नहि दऽ सकै छियै? किया नहि हेतै? But you need to have that kind of political person. अन्तिम सवाल, हमरा लगैए जे मिथिलाके पिछड़ापनमे या फेर कोनो क्षेत्रके पिछड़ापनमे ओहिठुनका जे मातृभाषा छै ताहिके मीडिया अगर सक्रिय नहि छै तऽ ओ जगह पछुआ गेलै। ई सवाल एहि दुआरे जे चूँकि माताजीके सम्पादकके रूपमे अहाँ देखलियनि, अपने एकटा रेनाउंड मीडिया पर्सनालिटी, अहाँके लगैए जे मैथिली मीडियाके स्टैब्लिशमेंट नहि भेनाइ, स्थापित नहि भेनाइ, मिथिला क्षेत्रके जे एहिठुनका लोकके जे वेटेज भेटबाक चाही छलै या फेर एहि क्षेत्रके जे जे महिमा मण्डन हेबाक चाही छलै से नहि भऽ सकलै, आओर मैथिली पत्रकारिताके फ्यूचर भविष्य केना देख रहल छियै? देखियौ, हम तैँ हम अहाँके बार बार कहै छी, अहाँ बहुत नीक अलख जगेने छी। अहाँ मिथिला मिरर चला रहल छी आओर बहुत नीक अलख अहाँ जलेलियै। मीडिया जे छै ने, मीडियासँ पॉलिटिशियन डरै छै। अहाँके अन्दाज होइत हैत कि मीडिया अगर चाहतै जे कोनो दिशा आओर दशाके चेंज करै लए, तऽ मीडिया एकदम लाइन एंड लेंथ, जो क्रिकेटमे जेना होइ छै, बॉलिंग अहाँ करै छी तऽ लाइन एंड लेंथ अच्छा होना चाहिए, तऽ ओनाही मीडिया लाइन एंड लेंथ बनाबै छै। मिथिलाके, मैथिलके पत्रकारिता नीक होना चाही, चूँकि आओर अहाँके हम कहि रहल छी, अहाँ लीडरशिप पोजिशन लेने छी, आर लोकके हम कहबै कि अहाँ सब आगाँ बढ़ू मिथिलाञ्चलके, आओर जतेक पॉलिटिशियन छथि मिथिलाञ्चलके हुनकोसँ अपील करबै कि मिथिला का के जे पत्रकारिता छै ओकरा आगाँ बढ़ाबू। चूँकि मिथिलाके प्रॉब्लमके अगर दिल्लीमे बढ़ाना छै, दिल्लीमे बताना छै कि मिथिलाञ्चलमे एहन लैंड एतेक बढ़िआँ फर्टाइल लैंड छै। आब जेना हम बार बार कहै छियै कि एतऽ ऑर्गेनिक खेती किया नहि भए सकै छै, आओर ऑर्गेनिक खेतीके ब्रांड अहाँके एतऽसँ अहाँ आलू उपजाबू ऑर्गेनिक, अहाँ टमाटर, परवल, खीरा ऑर्गेनिक करू, ब्रांड बनि जायत। जेना अहाँके मखान अछि, मखान एकटा ब्रांड बनल अछि, लेकिन मखानके अलावा अहाँ मिथिलाञ्चलके ऑर्गेनिक खेतीमे बहुत आगाँ बढ़ा सकै छियै। चूँकि मिथिलाञ्चलके जमीन वर्जिन छै, एतऽके जमीन पे बहुत बेसी खादके उपयोग नहि भेल छै। जे पंजाबमे, हरियाणामे किसान सब तत ने खाद देलकै अपन जमीन पे कि ओकर सबके जमीन अब ऑल एकदम बंजर भऽ गेल छै। मिथिलाञ्चल लीडरशिप ला सकै छै ऑर्गेनिक खेतीमे। हम इहो चीज मुख्यमंत्रीके कहने रहियै कि ऑर्गेनिक को आप एक ट्रेडर बनिए, आप अहाँ बनाबू बिहारके एकटा गवर्नमेंट जे छै भारतमे हर जगह अपना एक ट्रेडिंग ये खोले खोले खोलल जाय, आओर एतऽके मिथिलाञ्चलके खेतके जे मूली छै, गाजर छै, आलू छै, प्याज छै, जे ऑर्गेनिक छै, ओकरा अहाँ ट्रेडिंग करू तऽ एतऽके किसानोके नीक पाइ भेटतै आओर मिथिलाञ्चल एकटा ब्रांड बनतै। तऽ एहन तरहके विजनरी लीडरशिप चाही बिहारमे, आओर हमरा लागैए कि अब अहाँ सब छी, हमसब आयल छियै, आओर धीरे धीरे ई सब हेतै। ई बीजेपी ज्वाइन केलाके बाद पहिल बातचीत अइ, आओर अहूँके एखन कोनो दायित्व नहि भेटल हँ, तऽ ताहि दुआरे बहुत बेसी बातचीत ओहि दिशामे केनाइ सेहो उचित नहि। तऽ एकटा पत्रकारके रूपमे, एकटा की कहि सकै छी, एकटा कॉरपोरेटके जानैवला, एकटा बहुत आंटरप्रेन्योरशिपके बहुत करीबसँ देखैवला, ओहिके मर्मके बुझैवला व्यक्तित्वके रूपमे अहाँ मिथिला मैथिलीके लगातार जे छै से झण्डा बुलन्द करैत रही आओर हमरो सबके मार्गदर्शन करैत रही, मिथिलाके सेहो मार्गदर्शन करैत रहियै। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। Thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तऽ ई छलाह है राजीव मिश्र, जे एकटा मीडिया जगतके एक प्रसिद्ध नाम छथि आओर ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से कॉरपोरेट जगतमे सेहो बहुत नमहर जे छै से हिनकर पहचान छनि, बहुत पैघ शख्सियत छथि। आओर मिथिलाके बारेमे, एहिठुनका जे हुनकर पॉलिटिकल जर्नी रहलनि हेँ, ताहि तमाम तरहक चीजके बारेमे जे ई बतेला है, हमरा लगैए जे सुनबाक चाही अहाँ सबके जे एहिठुनका समस्या की छै, कतऽसँ की केम्हर बहि रहल छै, ओहि चीजके कोन जगहपर बान्ध बना कऽ, छहर बना कऽ ओकरा रोकल जेतै तऽ मिथिला समृद्ध हेतै, विकसित हेतै। तऽ एहि तमाम तरहक चीजके लेल एहनो एहनो साक्षात्कार अहाँ सबके देखबाक सुनबाक चाही, कारण एहि दुआरे जे एहिठामसँ अगर हमरा सब काज करैत छी, एहि चीजपर अगर हमसब ध्यान दै छियै तऽ अपन दिमाग लऽ कऽ कोनो दोसर ठाम हमरा सबके पलायन नहि करऽ पड़त। हमसब अपनो जगहपर रहि कऽ बहुत किछु कऽ सकैत छी। आजुक अङ्कमे एतबे। अन्तमे पुनः ललित बाबूके हुनकहि समाधि स्थलसँ प्रणाम करैत अपने लोकनिसँ एतऽ अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।